केनी सुनै छै रे करोड़पति पार्टी छै। बात करै छै अखनी लक्ष्मीपुर गोपालगंज हमरे नाम बुझली फरवरी गछड़ी यो छोड़ी जितना से मैं मुरले ना। हाँ पापा, और हाँ पापा, कथी कहै छलियै? हम जाइ छियै सहेली से भेटै ले। सिंगई या सिंगई या। पापा, तू फेरो आइ के दारू पी लेने छै दिने देखार। दारू पीने से ककरो बाबू नहि पीने छै। पता छै ककरो बाबू के नहि पीने छ, लेकिन तू जे दिने देखार से दारू पिए छ, दोकान में 10-5 टका के सामान छै आ तू 1 टका में 2 टका में बेच दे छै, क्या दिन बिना दोकान रहती? तब की करे, राति के जे दारू पील राति राति तो न। तोरा से तऽ हम हारि मानै छियै, बुझलन, तू बड़का आदमी छ। गे सोड़ी। हाँ, कह। उठल गन कतऽ जाइ तू? कहलियै तऽ सहेली से भेटल जाइ छै रंजू से, रंजू से। मंजू के माय रंजू या? मंजू के माय रंजू ने, रंजू से भेटल जाइ छै, ओकर माय से भेटल नहि जाइ छी। रंजू से भेटल जाइ छी? भगवान, एकरा समझनो बेकार छै। हाँ, ओकरे से भेटै लए जाइ छी। तऽ रंजू के कहीं नहीं कनी दारू पी लेते तो अपना होटल में। उ ने दारू सारू नहि पियै छै, बुझलह? हा, ओहि बाप के हुड़िया पियो एके टाको ब्याकुल दारू नहीं पियो। कथी कथी बजै छै तू? तोरा तोरा के कहलकौ अखनी दारू पियै ले? की लेबी रे? बिजली लेबी? कथी लेबै? प्याज लेबी रे? प्याज से दे गया। ई किराना पसंद प्याज भेटै छै? सुना, खाइ छियै। हम चललियै, आब हम साँझ के अयबै, बुझलह? जो। हम जाइ छी। जो घरवा द्वारवा खिला ले अपनी असल असल कृष्ण रामलाल गरीब से गरीब से रे अखनी साबुत बेच लो तोरा गाम को किले भी। कैसे हो दुकान में रामलाल भैया? कैसे? अरे तोरी मर सुतल छ हो, उठा न हो। कैसे रे? बियर लेबे, बियर लाब, बियर छ। लेबी? बियर, बियर। बियर लेबी? हाँ। ले ले। कोने छ देबह तब न, दोकान तोहर छ, हम अपने मने लगबे। बियर लेबी? हाँ, एकटा वृक्ष लाब, पहिने वृक्ष लाब, बाद में बियर। तोरा मारो भोरे भोर पी लेने छ। जबरदस्ती वाला बात। लगे में दारू रहे छ, खम के ढक सा। रे। अरे, ई कोन बियर छै हो? ए, ई बच्चा के खाय वाला दऽ देल। हा। खरीद छै। बच्चा के खाय वाला जो है बसक छै, वो तऽ वृक्ष लाबऽ ने सर। ब्रिज ले, अगर 500 टका पर। कहै छै वृक्ष लाबऽ तऽ 500 टका हम कतऽ से देबऽ तऽ? ब्रिज। आ कोन दारू छै हमरा चलै छ सर? तो सर ने चले तो बाप को हड़िया ले ले। 300 टका देबऽ, बोलो। ला ना। खेप पीबऽ तब देबऽ कि पहिने दारू? ए तो रे रे रे। गिलास लाबऽ। ए रे। हाँ। ए तो दारू रुपये वाला मांग ले जो 12 रुपया। मतलब दारू ले लिया आता, पियल जेबै बाहर में? हाँ। अरे राम मात्र 10 रुपया जो। तऽ दोकान कथी ला खोलने छ तब, दारू ऐसना नहि बेचबऽ? होलसेल दोकान से। होलसेल दोकान छै। उसमें बिक्री पियल ले। तऽ गिलास लाबऽ, गिलास लाबऽ। जो। 300 मात्रे देबऽ, 500 नहि देबऽ। कल दे दिया। हाँ, हेतै। जो। फरवरी है। अरे। अरे बहुते दिन भेलै रामलाल के पैसा देने छी 10 लाख रुपया। जाइ छी, घरमे छै, दोकान छै, छै मांगे छी पैसा। की कहै छै रामलाल? रामलाल! की? ए रामलाल! हाँ। 10 लाख रुपया तोरा देलू, 10 साल भऽ गेलो। कहिया तू देबी? देबी कि नहि देबी? नहि देबी तऽ हमर होटल, तू चल बाहर चल, हमर होटल दऽ दे, नाम सारी करि दे। तोरा नाम, तोर नाम ज्ञानदेव छौ? ज्ञानदेव नहि छै। हमर नाम ज्ञानदेव छै, बुझली? नहि नहि, हमर नाम ज्ञानदेव नहि छै। पैसा ले तोरा कथी नाम लिखल छलै? पैसा ले कल तोरा हाँ? पांचटा बैंक तोरा नाम से हम कह देबो: पंजाब नेशनल बैंक, कुमारी बैंक, राजवाणिज्य बैंक, नेपाल बैंक लिमिटेड, इंडिया बैंक लिमिटेड। जते पैसा ले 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 जो। नहि नहि, ओ बात छै, अलग बात छै। हमरा पाँच बैंक अथी नहि चाही। हमर जे 10 लाख रुपयाके ब्याज अथी सब हेतै से हमरा जोड़ि दऽ दे, आ नहि तऽ होटल छोड़ि दे, नाम सारी हमर नाम कर दे, होटल हम चलेबै। होटल लेबी? हँ। सकबी चलबे होटल? सकबै नहि सकबै, हमर मनके बात छै ने। लेबी होटल? हँ। ले चल, सब लगा। ले चल। फिर एकरा बाद तू बुझ ले। हँ। होटल चल चल चल, लसरे गाड़ी। ले चल। हमर अंगा ले सबे। अंगा कहाँ छौ अंगा? इसे ना। अंगा ई तऽ जाउ आब, जैकेट छियौ। जैकेट, जैकेट ले पिन्हबै। ले, एखन गर्मी मना छै, जाड़ रहे तो पिन्ह ले। चल चल रे रे। चल, चल। राज दुनिया में कोई धाक नहीं दे। हँ, नहि तऽ 10 लाख रुपया कते दिन भेलो से तू बैच नहि बैच। ले चल चल रे रे गाड़ी जो और मरेला। एकटा बेटी माट पर खेत में ब्याह कर और धाग हमने सब भी। हँ। ले चल। ले चल। चल। कतऽ जेबही मास्टरी पास करै लए? अड्डा। अड्डा में पास होइ छै? तऽ तोरा बाप के होलिया में पास है छौ? मालपोत में होइ छै। हम माल बोले छौ। ले चल। चल। ए, एक क्वार्टर लऽ ले ने, तोरा नहि भेल छौ अखन तेना। हम जते पीबै ने, तोहर नाना नहि पियस। ताहि दुआरे ले चल। के के? ले चल, चल जेबही? लगाबै ने घर रे। घर लगेबही? दोसर बार ने घर में से? नहि, एकेटा बेटी छै, ओ मरि गेलै। ए हौ तोरी। चल। ले।